अयो बाबू, तऽ मानि ला घरवास के दिन तू कहै छौ अथी खोजे लेली। हाँ हाँ। तऽ पंडित जी कोन दिन कहलको हँ कि? पंडित जी कहलकौ बुध के कहलका। नहीं, ई बुध जे अबै छौ। हाँ। ताहिके 8। हाँ, बुध के। हाँ। हमरा कहलक तऽ कहाँ दुनी सामानो तमानो बहुते अथी करी, तऽ सामान तमान जे कहिए लेने है। हाँ। तऽ घरवास कहिए लेला में फायदा रहतो ना। तऽ सुन ना। हाँ। एगो दूगो आरो सामान छूटल हौ। हाँ। आरो सामान तऽ घरे में हौ, पहिने लिस्ट बना लीहे। हाँ, लिस्ट बेगर हाँ। लिस्ट के हाँ। आयल हो तो नहीं। आयल हो तो नहीं नहीं, एगो दूगो सामान रहै छै ने, एहिमे बहुते अनगिनत सामान रहै छै, बुझली? बिसैरो सकै छी। हम एकरा से पूछी छियै। हाँ, एना कर न तऽ पूछी ने तऽ कनिया से। उछानरपुर वाली ये कतऽ छी? बाबू बजबिया। कथी कहै छियै? बाबू बजबिया, बैसू ना, बैसू ना। कहलियो ह, घरवास के पूरा सामान तऽ घर में नहीं है, आरो सामान है, आरो सामान तऽ लाबऽ पड़तै। तऽ कहलियो ह, लिस्ट बनवा ला, बुझला? आ कथी बाकी हो, कथी न हो बाकी, से हमरा कहि दा। इहे उसको आठम बुध के पूजा हो अपना घरे। सब चीज ओरिया लेले छी हम, पूजा पाठ के सामान सब। खाली जते लड़ छी ओकरा लग नौता दिया के बाकी है। देखलो, कहलियो ना कि सब चीज ओरिया लेने है। अच्छा, आ एगो बात कहलियो ह उछनपुर वाली, दही कते जरूरी पड़तै? तोरी के दही 50 किलो जरूरी पड़तै। छोड़ा ना दही, तोरा दहिए के टेंशन हो। ई कहू ने तऽ बिहानी कते देबे के है? ये न्योता पहानी जेकरा जेकरा दिए के है बाबू, हाँ। तेकरा तेकरा दे आबो। हाँ। आ रह गेल हमर नैहरा के बात। सुनो सुनो सुनो, कहि दै छी हम। तू चल जा भैया के ससुराल। अच्छा। भैया के ससुराल जाकर हाँ। वही जगह तू चल जाइए मामा भैया। अच्छा। आ हम चल जाइ छी अपन ससुराल उछनरपुर। अच्छा। आ वही जगह होइत दीदी भैया कही हम एक बेरी काल्हि तू अबा, काल्हि हमहूँ अबै, भेलै ने? तऽ होतै। हाँ। आ गाँव में तऽ जे है से फेर जे दिन रहती ओहि दिन कहि देबै। होतै तऽ तू कै बजे निकलबे, हम कै बजे निकलियो कि दुनू के खा के निकलबे? कथी? कहली। हाँ। एक दिन कथी ला रहबै ओहि जग? ओहनो बहुते काम पड़ल है घर में। जाउ आ हमरा माई के कहबै जे माई आबऽ कहियो अहाँके बेटी, कम से कम काम उम तऽ हम हाँ। ओरिया हम बुझि देतै। गेलै, बुझि गेलै। तऽ माइ मोटरसाइकिल से जाइ छी आ सब काम ओहि नहि तऽ पेहाने देत आ माई के लग। लऽ हाँ, सबके चलि आयब। सुना बाबू। हाँ। हम आइए मोटरसाइकिल से निकल जाइ छियो। तू आइए जेबे? हाँ, आ साइकिल से तू आइए चल जा। तऽ होतै। आइ होतै। एना करू, बाबू के खाना उना दियो। लो हे, ताबे हम नहा लै छी। तऽ होते नहीं हाला। केहन है छड़ा साइकिल के बना देने। कतऽ छी बाबू? है, कतऽ जाइ छियै? तोरा तऽ घर के काम काज से कोनो मतलबे नहि रहै छौ। नौता दिए जाइ छियै। ए, नौता दिए जाइ छौ? ए, बुझि गेल, बुझि गेल, घरवास के ना। तऽ सुनो, एक बात कुछो, असगर भैया के पहले ससुराल चलि जा की? तोरे फिकिर हौ कि उ गेली अपने आँय, तू खाली टंडेली करैत रह। जेहने तू छे तेहने हमरा साइकिलो के बना देले। कह, आब केना कऽ के जाब? ए, जा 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 जा। सुन बौआ, जाइ छै दीदी ओइया तऽ प्रताप से रहिए आ जे काम दीदी कहतौ से काम करिए। कोनी ओनी ओनी नहीं तकिए, काम पर मात्र ध्यान रखिए से दीदी के कोन काम पड़ल है। सुनू न माय, हम तऽ कहै छी अहूँ चलू। हम केना जाउ? एक तऽ अहाँके बाबू होबा सर समधि में नहीं नीक होइ छै। सही बात कह जीजू। हाँ। माय। हम आ बुझलियै ठसकी, सही बात कहै छी तऽ। कहली कि जीजू, अहाँके घरे जायब ने हम गाँव में तऽ बहुते घूमब, खेत पथार से कथी घूमब, लबर लबर आ करब दूसरे के तऽ गाँव। लेटे होइ तऽ ली माय। ले माय, गोर लग। हाँ, चल है। हाँ, ठीक है, बिहान भेलै हम जो। सब चलि अबै, बिहाने भेलै। हाँ, जाओ जा जा, दिक से जाइए। अरे ठसकी। हाँ। आ, बढ़िया सहेली ने? बहुते बढ़िया सहेली हम। एगो बात कहू? हम अहाँके पसन्द छी। अहाँ हमरा? हाँ। बहुते पसन्द छियै। हमहूँ अहाँके पसन्द करै छी। पसन्द तऽ सार वही दिन भऽ गेल रहै, भैयाके बियाहे दिन। मगर की करी, भैया तऽ हमरा कहूँ जाही नहि दैत रहै। यौ छोटू, एगो बात कहू? हमहूँ ने कहिया से मौका के तलाश में रहली। हमरो माय नहीं आबऽ दै छलै, लेकिन आइ देखियौ भगवान के केना हम चलि एलियै अहाँ से भेंट करऽ। ठसकी, एक बात कहू? कहू ने। I love you कहू। हम कहलहुँ पहिले अहाँ कहू ने, love you. I love you. कथी कर छी गे दुनू कोई जा? आँय? कथी कर छी जा? कुछो नहि, मजा। हट, हे, बाबू। बंठा, कथी कर छी? बाजू ने, बतियाइत रहलियै। बतिया छी, बड़ देखै छी हमरा बहन जोरे अहाँके लटर पटर गे ओते ओ दे ओइ कात। त भोज भाते होई बाड़ी में कनी जा कहले तरकारी सब काट देबे त नहीं होतो। ये भाई दही ला बजाया जे ना पकड़ उकर लेबै। जाइ छी कि जाइ छी, हम जाइ छी। त जाओ। हम आबै छी कि ना तऽ फेर भेटब की फेर बात। ठीक है, हम जल्दी चल, हाँ जल्दी चल जाओ। हम दीदी ने बीचे में टपक जाइत रहे, ई काम कर त ऊ काम कर, ठीक से त बतियाही न दे। बाबू पानी लेथिन? नहीं नहीं पानी नहीं लेबै। समधिनी के लागी नहीं अली आ धिया पुता के पठा देलकै आ अपने नहीं अलो। ए बाबू से बात न है, अब माल जाल है घर में तो तो एक आदमी के रहना जरूरी है ना। आ वो से माई कहै छली है कि समधी घर में लाजक वाला बात है, बेटी के वही केना जाओ, ते लागी हमरा सबके पठा देलकी है। ए आब उ जमाना थोड़े रह गेली कन्या, आब तो देखै छहो सेक्टर सब जाइ छै, समधिनी तो आब अगुए बढ़थुए कर सेहो जाइ छै। आ नहीं वो ना तोरा सास के ई बात रहली है तो तो अपना सास के कहतो हम आँख मुनि लेतियै। से बात नहीं है बाबू, माई पहिलका जमाना के आदमी छै तो बुझलखिन ना, तो उनका कनका लाज धाक लगी छै। तो अपना बुढ़िया के कह दियो कि एकर समझी जे है से नयका जमाना के है। हां हम कह देब। ठीक है। ये अब तो घर के सब काम काज भ गेल। हां भ गेल नीक नीक से। घरवास तरवास भ गेलै, भोज भात भ गेलै, गहूँ तहूँ बड़ जस लेलक भोज के। आ उ मैं मेहमान सबके केना करबै? तो बाबू के पूछलिए केना बर बिदागरी के अथी कइने है, केना नौता देले है? बाबू कहै छै हम कुछो न जानै छियै, जे जे न्योता आयल हो जे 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 केना जेना करबै से तू दुनू प्राणी कर, हमरा नहीं कुछो कर। तो ये बुझली कर करबै धरबै तो अहाँ ही आना। एक मिनट रुकू त आयल है एगो मामी, एगो मामी के बेटी है, तकर बाद एगो अहाँ के बहिन है, एगो अहाँ के भौजाई है आ एगो भैया के सास है। हाँ। 5 गो है तो मानू 5 गो में 2 गो लड़की की एगो 2 गो लड़की तो भेलै, 2 गो लड़की है या 3 गो, तो 3 गो के साड़ी लेबे पड़तै। आ यहाँ के बहिन के हम तो कहै अहाँ के बहिन के राखि लो, सब मेहमान चलि जेतै ना तब ओकरा पठा देबै। तब वो जेना कहबै छोड़ के तेना कर दे, माय से हम बतिया लेब, नहीं होती ना तो भौजी के पठा देबै। हाँ। आ माय के जाओ छोड़ के राखि लेबै। एना करू ना अपना बहिन के राखि लो आ हमरा कल को ही जाए वाला बेरिया में से कहू हम चौक पर जाके हम विदा केना करू हे सब बात हम पूछ लै छी केना की है, कोई के सब जतै तो हम पूछ सामान घर में तब ने जे जतै तखने हाथे हाथे पूछ पूछ ली पूछ ली। पुगाबऽ जाइ छी? पुगाबऽ जाइ छी? हाँ भैया कहलक कि बल पुगा देबै मंदिर तक ले। अच्छा अच्छा तो दोनों तो टेम्पू में बैठा के तब यही। अच्छा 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 ठीक है। जो कते गर्दा उड़ै है बाहो बाहो सब है काम तिहार में। पूजा ये ठसकी के देखली या? ठसकी के होते घरे में जा होते कतौ घूम तुम चल गया। ये कतौ नहीं घर में फोन कर जे फोन स्विच बताबी नहीं फोन लागी भोरे से गायब, भोरे से खोज रहल छी ओकरा। ये भौजी हम तो ध्यान न देने छोरी कत रहे नहीं रहे है। मां के पता ओए हे ए कथि के घंगाव छै? बाबू रास्ता पर में ठसकी के देखलखिन। हां हां देखलिए या। दूर जाओ भौजी ये ना को के यहां जब पूछै छी ना हमरा जी हाथ उड़ गेल छला। ये पूजा त घर में न है या नहीं देखी छी भोरे से तो हम फोनो न लगे छली तय जाबे हमरा टेंशन हो जाए। आखिर जोर जमाने ध्यान त रखे पड़ले ना। हमरा अपने जी हाथ उड़ गेल छला भौजी यहां कथि देख। आब त बाबू कह देलखिन ना त फोन आयल हमरा। कथि भेल कैले मुंह अथि केने छी? आ कथि भेलै? रख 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 साला रख कथि भेलै? नाक कट गेलै ओ बाबू, ओ नाक कट गेलै ओ चंदनपुर वाली। ये की जवाब देबै आप, की जवाब देबै? आहिरे बा तोरा भेलुआ कथि? तब भी से कहै छी नाक कट गेलै, नाक कट गेलै ने माना बता न रहल छी की की भेल गेलै से बात। दिया कहै छी अहाँ ये ये बता बोल बोलबी तब न बुझबै। ओ बाबू नहीं मेहमान सब कते ओइ कतारी की कतारी? नहीं मेहमान सब ओइ कतारी है छोटू। हां हमर साली ठसकी हो ना। हां हां भाई गेलै के भाई गेल, भाई गेलै उ सब। अब कथि कहबो काम धंधा में आल चली सार केना केना ओकरा कांटेक्ट भगली नहीं भगली। ओ कन्या भाई गेलै। हम पूछ पूछली हां छोटका से त कहै छी बहुत से पहुंचाबा जाइ छियै। तोरा मिललो हा? हां, कहल कि पहुंचाबा जाइ छियै। देखी। आ हिनका बिया पूछलियै कन्या दिया त कहल कि अभी 4-5 दिन रहती बोलबैया। हमरा कथी कहै छै? माय के कथी जवाब देबो? सुनू ने, अहाँ अहाँ कथी जब अहाँके तऽ कथी कहू हम? अहाँ जब वहाँ छली तऽ नहीं लाबे के चाही ना। ये कथी कथी हमर माय जे तो अपना गांव पर लगेले अपना देवर जोरे भगवान देली चौरी सुनू के। ना, और छोटुआ कथी कहै छै से भैया टेंशन नहीं कर, एक बेरी भतीजा भतीजी होतो तऽ एक बेरी साथे अबो तो सुन। और ई बात ये ऊ कहै कथी छलहुँ। आज विचार नहीं भेलै ये। अब ई बात सब है। हां हां। सुनू, ई बात सब गोपे रह दियौ आ केहनो कह के एना करै छी बाबू, हमरा एकरा आ एकरा भौजाई के जी फुंगाई देबै आ बुढ़िया हम अपना सास के सब बात कहि देबै कि भाई एहन एहन दिन एहन एहन राति। ये हमर सुन माय ना, के मैं असलुआ, आ सुन ना, ए सुन तू कर ना करा करी छा आ खोजबो कर। खोजबो कथी? फोने कर देलकै कि टेंशन नहीं करा हम। हाँ। जगह के नाम खाली नहीं कहल के बेरी कहल कि भतीजा भतीजी होतो तो अब हम अरे एक तो बियाह कर लेलकै। कह लेलकै। बाबू सर समाज जानते थे कथी कथी अपना सब के काम लागी। ना ये चुप ना कैला या होते अहाँ तो औरो जो जो बाबू मेहमान सब कहाँ है? आओ आओ।